सुनसरी के दक्षिणी गाउँपालिका देवानगंज के वडा नम्बर 5 साहेबगंज के बासिन्दा सभक खेतबारी में नील गाय के एकटा समूह बास लेने अछि। एक दर्जन से बेसी समूह में जंगल से गाम पैसल नील गाय के झुंड स्थानीय के खेत सब में चरैत भेटैत अछि। विगत 2 वर्ष एम्हर ओहि क्षेत्र में नील गाय देखाइत आयल स्थानीय जानकारी देने अछि। रौतका समय में ओहिठाम के पूर्व दिस रहल बूढ़ी नदी किनारक झाड़ी तथा ऊख आ मकई खेत में नीलगाय सब रहैत अछि। स्थानीय लोक सब नीलगाय के घोरगदहा के नाम से चिन्हैत अछि। साहेबगंज के ओहि क्षेत्र में 15 टा से बेसी नीलगाय आश्रय लेने अछि। दिन के बदला रतुका समय में प्राय समूह में निकलऽ वाला नीलगाय अन्न के खेत में क्षति पहुंचा रहल ओहिठामक लोक सब बतौने अछि। लगभग लगभग जे छै 10-15 टा छै की रातिके सबटा एक जगह भए जाइ छै। हँ, खेलै छै आ बालियो उजारलक, सब बाली नहि, बाड़ी झाड़ी बेसी उजारै छै। मकइ क्षति करै छै, केतारी खाइ छै, केतारी तोड़ै छै, दुख दै छै ने, पूरा दुख दए रहल छै। अखनी हमरो जे छै अखनी रोपा जे छै पूरा काटने छै, एकदम 5-6 टा गेलैए ई दए कऽ एकदम रोपा काटने छै, खेने नहि छै, रोपा काटने छै। नील गाय नेपाल लगायत एशियाली राष्ट्र सब में भेटऽवला बड़का प्रजाति के मृग अछि। एहि जानवर के गाये के जेहन कान, छोट आ टेढ़ सींग होइत अछि। एकर गर्दन तथा घेंट में कारी केश के झोंटा रहैत अछि। एहि जानवर के घोरगदहा अथवा लिली गाय के नाम से सेहो चिन्हल जाइत अछि। देवानगंज में आश्रय लेनिहार नील गाय सुनसरीये में रहल कोसी टप्पू वन्य जंतु आरक्ष से आयल स्थानीय लोक सब अनुमान कयने अछि। जंगल क्षेत्र अतिक्रमण क कऽ मानव बस्ती के विस्तार होइत गेल तथा जलवायु में भेल नकारात्मक असर के कारण जानवर सब आहार के खोजी करैत मानव बस्ती आसपास प्रवेश कऽ रहल अछि। मैथिली ऑनलाइन के लेल नवीन कर्ण के रिपोर्ट।